नमस्कार मिथिला, अहाँ सब देख रहल छी यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेही। मैथिलीक स्नेही चैनल पर मे अखन निरंतर हम कथा यात्रा राखि रहल छी। कथा यात्राके आइ जे हम सूत्रधार चुनलहुँ हँ, ई सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। हरिमोहन बाबूके कथा अहाँ सबके बड़ पसिन पड़ैए। अहाँ सबहक प्रतिक्रिया हमरा दूरभाषके माध्यमसँ भेटैत रहैए। फेर हमरा जे छै से कएक गोट प्रतिक्रिया एहि सप्ताहमे भेटल हँ, विगत सप्ताहमे, जे हरिमोहन बाबूके कथा राखल जाय। तऽ आइ श्रोतागण हम हरिमोहन बाबूके कन्यादान उपन्यासमे के पाँचम कड़ी राखि रहल छी। तऽ बेस लेल जाउ आजुक ई कड़ी, कन्यादानके ई कड़ी, एकर शीर्षक छै गोसाउनिक गीत। झारखण्डी नाथ तारक अर्थ घोसैत घोसैत गाम दिस विदा भेला। एहि धुनमे मस्त भेल बढ़ल चल अबै छलाह कि पाछाँ कनपट्टी लग घण्टी टनटना उठलनि। जहिना पाछाँ फिर कऽ ताकऽ लगला कि नीचाँ साइकिलके अगिला पहिया सरसराइत साँचीवला धोतीके मध्य भागमे सनिया गेलनि। तदुपरान्त सड़कक दोष हो वा साइकिलवलाके दोष से वा पृथ्वीके गुरुत्वाकर्षणक दोष से तऽ नहि कहब, झारखण्डी नाथके शरीर तुरन्त लम्बसँ आधारके रूपमे परिणत भऽ गेलनि, यानी चारू नाल चित्त भऽ गेला। लगभग एक पल धरि साइकिलके चेनमे ओझरायल रहला, पुनः देह झाड़ि कऽ उठला, देखैत छथि जे साइकिलवला आओर केओ नहि, वएह सौकरीके डॉक्टर थिक। झारखण्डीनाथ पढ़ेबाक उपक्रम करय लगला, ताबत पीठमे केओ पम्प लऽ कऽ एहि प्रकारे स्पर्श केलकनि जे ओकर ओकर दोसरो नक्शा ओहिठाम उखड़ि गेलनि। झारखण्डीनाथके आगाँ अन्हार भऽ गेलनि। तारके जे जे अर्थ घोसैत अबै छलाह से सभटा बिसरा गेलनि। एहिमे साइकिल हनहनाइत निकलि गेल। झारखण्डीनाथ जखन घर लग पहुँचला तखन थोड़ेक काल ठाढ़ भऽ कऽ कानय कानय सन मुँह बना लेलनि। पुनः ठेहुनके धेने नेङ्गराइत नेङ्गराइत लाल काकीके आङनमे प्रवेश कयलनि। लाल काकी पीर पीर कटै छली, यानी ओ सूता कटै छली चरखापर। झारखण्डी नाथके देखते बाङ टोकरीमे छोड़ि ठाढ़ि भऽ गेली। कहलथिन जे अयौ बाबू, अहाँ पर मोन टाँगल रह छल, राति भरि ततेक अन्देशा भेल जे निन्न नहि पड़ल। आइ भिनसरे अजगैबी नाथके शगुन कराओल तऽ कहलनि जे सीताके घरमे शगुन उचरल अछि, से अवश्ये किछु ने किछु भाँगठ भेल हैत। आब अहाँके मुँह देखि कऽ जीमे जी आयल। यौ बाबू, एतेक विलम्ब कोना भऽ गेल अहाँके? एकरा उत्तरमे झारखण्डी नाथ ठोहि पारि कऽ कानऽ लगला। हिचकि हिचकि कऽ कानऽ लगला, नाकसँ पानि खसऽ लगलनि। ई देखते लाल काकी पुक्की पारि देलथिन, अरे दैबा रे दैबा, मुदैया सभक छाती जुड़ेलै रे दैबा। बस देखा देखी सौंसे आँगनमे कन्नारोहटि पसरि गेल। कन्नारोहटिक शब्द सुनिते आवेश रानी फुलमतियाक संग हकासल पियासल लाल काकीक आँगन पहुँचली। बजली, हमरा तऽ भेल जे बौआ दाइ आयल अछि, भोला बाबू, भोल बाबू, भोला बाबू तऽ ओही दिस गेल गेल छथिन ने, भरिसक हँ नेने बिदागरी करौने आयल हेथिन। से जहिना नीपै छलहुँ तहिना नूरहे हाथे दौड़लहुँ। फुलमतिया अपन फुर्ती देखबैत बाजल, आ हम कंटिरबाके छोचबै छलियै, जहिना कननाइ सुनलियै कि लोटा पानि फेक कऽ ओही हाथे दौड़ल एलहुँ। झारखण्डी नाथ देखलनि जे हमर कननाइके तऽ दोसरे रङ्गताल पसरि पसरि गेल एतऽ, तैँ आब अपन अर्जी दाबी पेश करऽ लगला। अरौ बाप रौ बाप, ज्योतिष ज्योतिषी काकाके हम की बिगाड़ने छलियै जे हमरा बध कराबऽपर लागि गेला। सौकरीके डॉक्टर सनका लोक तकरा लग खून होबयके लेल हमरा पठा देलनि। ओहिठाम जे मारलक से रामजीके प्रतापे मारबे केलक, गामक सीमान धरि नेङ्गरेने आयल छल। कोनो तरहे प्राण बचि गेल, ठेहुन केहनी सभटा फूटि गेल हमर। देख लिअ, अहाँ जे नवका धोती देने छलहुँ रामजीके प्रतापसँ से चिर्री चिर्री भऽ गेल। जँ फूसि कहैत होइ तऽ वंश तरमे छी। लाल काकी आतुर भऽ पुछलथिन जे अयौ बाबू, आब तऽ जे भेलै से भेलै, तारके हाल कहू, अपने जीबैत छथि कि नहि? झारखण्डी नाथ अपन केहुनाठीके तजवीज करैत बजलाह, तारके तऽ सभटा बात मोन पाड़ने आबैत छलहुँ, से रामजीके प्रतापसँ एहन सटका मारि देलक डॉक्टरबा जे सभटा बिसरि गेलियै। एतबहिमे सड़कपर एकटा एक्का खड़खा एक्काके खड़खड़ाहट सुनि सुनिमे आयल सुनऽमे आयल। झारखण्डीनाथ पुनः अनिष्टके भयसँ झट कानपर जनउ चढ़बैत अपना बथान दिस विदा भऽ गेला। एक्का लाल काकीके दरवाजापर पहुँचल। ओहिपरसँ भोलानाथ आ बटुकजी उतरला। भोलानाथ धुरुआएले पयरे आँगनमे जा जाकऽ बजला, भौजी, खुशखबरी नेने अयलहुँ अछि, इनाम दिअ। लाल काकी भोलानाथके देखते आनन्दसँ अपनाके बिसरि गेली। पुनः बजली, यौ छोटका बाबू, यौ छोटका बाबू, बड़ संकटमे आबिकऽ उबारि देलहुँ। आइ 2 दिनसँ पेटके अन्न लाबा फरही होइत छल यौ छोटका बाबू। ढुनमुन काकी मार पसबै छली। अपना स्वामीके स्वर सुनिते पसेनाइ छोड़ि कऽ घरमे जा कऽ नुका रहली ढुनमुन काकी। ढुनमुन काकी ढुनमुने काकी छली। बुचिया एक लोटा पानि ढारि कऽ भोलानाथके आगाँमे राखि देलकनि। भोलानाथ पएरके औँठा मजैत बजला, भौजी, इनामके बात अनठा देलहुँ, से अनठेने काज नहि चलत। लाल काकी बिहुँसि कऽ कहलथिन, इनाममे 4 मास आओर बाँकी रहि गेल अछि, जँ ठाकुरजीके कृपा होयत तऽ इनाम भेटबे करत। भोलानाथ लजाके बात कटैत बजला, हम तऽ दोसरे कथा ठीक केने अयलहुँ अछि। हँ, हम तऽ दोसरे कथा ठीक केने अयलहुँ केने छलहुँ। घुटर मामाके 16 आना पसन्द छलनि। तावत बटुक जी दोसरे समाद लऽ कऽ पहुँच गेल जे लाल काका अपना सङ्ग बरके नेने अबै छथि। लाल काकीके विधाता पर अत्यन्त पित्त उठलनि जे 2टा कान किया नहि विधाता देलनि, जे जँ 4टा कान, 2टा कान जे देने किया देलनि, जँ 4टा देने रहितै तऽ चारू कानसँ ई बात सब सुनितहुँ। आवेश रानीके हर्षक द्वारे सौंसे देहमे गुदगुदी लागऽ लगलनि। लाल काकी एक्के साँसमे एतेक प्रश्नक वर्षा कऽ देलखिन, कहू कहू यौ बाबू, कखन बर एतै, केहन छै, कतेकटा गोर छै कि कारी, नाम नाक की नाम की छै, घरके घर कोन गाम छै। भोलानाथ कहलथिन, बटुकजीसँ सभटा हाल पूछि लिअ, हमरा आब स्नानमे अतिकाल भेल। ई कहि भोलानाथ मोटरीसँ धोती आ अंगपोछा बहार कऽ चूरूमे करू तेल माथमे पचबैत पोखरि दिस विदा भऽ गेलाह। आब स्त्रीगणके गरोइ बटुकजी पर टूटि पड़ल। बटुकजी चारू कातसँ घेरा गेला। लाल काकी पुछलथिन, अयौ बाबू, कहू बर देखै सुनैमे केहन छै? बटुकजी अपन स्वाभाविक भाषामे बाजल, बर देखै सुनैमे केहन रहतन, जेहने आदमी होइए, एगो नाक हनि, 2 गो कान हनि, हँ, हाथ गोड़ हनि, आओर केहन रहतन? आवेश रानी पुछलथिन, बरके अङोठ केहन छै से पुछलहुँ। बटुकजी, न कौआ जैसन करिया छथि आ न बगुला जैसन उज्जर छथि। लाल काकी पुछलथिन, बर कतेक टा छै, कइयम वर्ष हेतै? बटुकजी, न बूढ़ लेखा दाँत टूटल हनि आ न लड़िका लेखा दूध पीबै छथि। हँ, आ दुआमे हमरा नहि देखली, बरेके देख लेली। आवेश रानी, ए बाबू, पम चललनि अछि कि नहि? बटुकजी, पमके कहै गलमोछा तक हो गेलनि अछि, लड़कारी हँ एखने तक धैले रहतनि। ई बात सुनि लाल काकीके मुखमण्डल मुरझा गेलनि। पुछलथिन, हौ बाबू, जमाय पढ़ल लिखल छै कि नहि से कहऽ ने हौ। बटुकजी कहलखिन, हमरा लेखे किछु नहि छथि, हँ, संस्कृतमे हमरा साथ नहि बोल सकै छथि। एगो कनिगो ज्योतिषके बात पूछि देलियनि, ताहिमे ढेकार हो गेलनि। शिशुबोधके एको गो श्लोक पुछतियनि तऽ चूड़ा आमर दुनू खसऽ लगितनि। आवेश रानी, घर खूब सुभितगर हेतै? बटुकजी, किछु नहि छथि, मङ्गनीमे महग छथि। तखन कोन गुणपर उठा नेने अबै छथिन ई सब? बटुकजी, जानेके की जाने गेलियै, कैसे पसिन पड़ि गेलनि। बरके तऽ बोलहुके लूरि नहि हइ, सब बातमे आप कहै छथि। ई सुनिते स्त्रीगणके मण्डलीमे भारी हँसी उठि गेल। आवेश रानी हँसैत हँसैत बजली, ऐं बहिना, ई नहि कहियो सुनने छलियै, आपके मतलब की होइ छै यै, आपके की मतलब होइ छै? सूर्यमुखी हँसैत हँसैत ओंघराय लागल, आइ गे माय, आप की कहै छथिन, ताहिसँ सोझे बाप किया नहि कहै छथिन? एहिपर पुनः ठहाका ओहिठमा पड़ि गेल स्त्रीगणके बीचमे। ई देख कऽ लाल काकीके जी पित्ते ओट भऽ गेलनि। लोहछि कऽ बजली, हौ, अनकर चौल करैत हँ अनका किछु लगै छै? एहि गाममे केहन केहन जरलाहा जमाय सब एलै अछि, हम कहाँ ककरो मुँहमे खोरनाठ लगाबऽ गेलियै अछि। हमरा आङनमे एखन बर एबो नहि कयल अछि आ तखन नहि जानि छुच्छीसँ पहिनेसँ एतेक किएक जरऽ लागल अछि। एतेक बाजि लाल काकी नहु नहु कानय लगली। सूर्यमुखी रंग कुरंग देख कऽ चुप्पे घसकि गेल ओतऽसँ। आवेश रानी आब बातके चिकनाबऽ लगलथिन, अये बहिना, ई नाहक किएक सोच करै छथिन? लाल काका किछु आन्हर तऽ छथिन नहि जे पंगुके उठा अनता। हँ, हुनकासँ बढ़ि कऽ हँ सफली के होयत? लाल काकी हुनके पर काट करैत कहल काट कऽ हुनके काटके उत्तर दैत कहलथिन, हित मुदैया सबके हँसबाके मे मोन लागल छलै ने, से सबके सेहन्ता जरले रहि जेतै। एतबेमे भोलानाथ झा गंगा स्तव पाठ करैत आङनमे पहुँचला। लाल काकी टोकलथिन, हे बाबू, अहाँके भाय केहन कन्हा कऽ उठेने अबै छथि से हमरा सरिपो फरिछा फरिछा कऽ कहू, नहि तऽ हम कपार फोड़ि कऽ मरि जायब। हमर माथा उड़ल जा रहल अछि। भोलानाथ हाथके लोटा तुलसी चौरा पर धरैत बजला, राम राम, एहन बात केओ बजैए? शुभ अवसर पर लोक गीतनाद गबैत अछि, ई सब केओ भखैत अछि? बर तऽ भाइ साहेब एहन अनने छथि जे गाममे केओ नहि अनने छथि। बटुकजी बुड़बक अछि, की कहत? ई सुनितहि आङनमे जनी जातिक मण्डली बड़े टहंकारसँ गोसाउनिक गीत उठा उठा देलथिन। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई रचना अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ। ई रचना केहन लागल? सम्पूर्ण रचना सुनलाके पश्चात अपन प्रतिक्रिया जरूर राखब। कन्यादान उपन्यास हिनकर विख्यात उपन्यास छै। अन्तमे हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।